चल बुढ़िया चल, तूहो की याद राखबे जे गंगा स्नान केलहुँ हन। चल तोरो कराइए दै छौ गंगा स्नान। ओ नहीं तो 4 दिन का जिंदगी 1000 गो झमेला रहबे करे छै इंसान के जिंदगी में। आँय, ताहि दुआरे कखनो कखनो लोक धर्मो कर्म करबाक चाही। मोटो नहि सम्हरै छै। चल आ घर दुआरि देखै लए मंगले के कहि दै छी की ठीक रहतै, कहि दियौ ने तोरा। बौआ मंगला छै रे, मंगला ए कनी बाहर या एम्हर या। कथी भेलन? मराउ ने कन्या कनी। बौआ काका की की बात? कहलियो राम जी के इच्छा से हम दुनू परानी जा रहल छी गंगा स्नान करे ला सिमरिया। कनी घर दुआरि के देखैत रहिया तू। ओनाहिते ताला ताला नहीं मारने छै घर में, कुंडिया लागल छै, खाली देखभाल करैत रहिया। देखा काका, हम ई सबके जिम्मेवारी नहीं लेब बुझला। एनाहिते एक आदमी हमरा कहलक कि जे सामान सब देखैत रहिया आ उहे बीच में के ने के सामान सब पार कऽ देलकै आ हमरा पर इल्जाम लगा देलक। तैं दुआरे ओहन काज सब हम नहीं करै छी। अगर अपन घर द्वार छोड़ के जाइ छ तऽ अपना पर छोड़ के जा, दोसर पर नहीं छोड़िया। बुझियौ आइरो तू चोरेबे तब ना हम तोरा कहबो चोरा ले तू। से बात नहीं ना है, इंसान पर ककरो पर भरोसा नहीं है काल में, बुझे छ ना। अरे चोरैले तैयो त नहीं चोरैले तैयो नाम त हमरे सबके फंसत। हाँ। ताहि दुआरे एहि सब हम एहि सब में नहीं बड़ा पड़ै छी। दुनू से बौआ ऐठल जका बात हमे ऐठल के कोन बात है? ऐठल वाला त गप्पे बाजै। चुप रहू चाची, यहाँ त बजबे नहीं करू। चल मोते न चाहो तखनी सामान छोड़ दियौ, चोरी छोड़ भऽ जेतै तखनी कहतै कि फल्लाँ अरे आदमी तू नहीं चोरा लेलक। देखबी त गांव में लोक नहीं रे। हाँ त दोसर आदमी जाइ के छै कह। चौरा पट्टी वाली के कहै ले, हाँ, ओहि जेकरा बेचारी कहै के के कहबै कहबै। त कम से कम चाची। हम दोसर के जिम्मेवारी नहीं लै छी घर में, अपना बड़ा ऐठल है ये, एते ऐठल छै से नहीं की। बुझियौ त कनी कहलियै घर दुआरि देखिहे, ताहि खातिर देखलियै केना बात कहलकै। पहिले पहिले जब ऐनी ससुरारी हमर सैया से झगड़ा हो गया, सासू ननद खाली मारे उल्हनवा, सासू ननद खाली मारे उल्हनवा, मोरा सैया निर्दया हो गवा, मोरा सैया निर्दया हो गवा, मोरा सैया निर्दया आही रौ हो तोरी गवा, भला। मोरा देखी सैया देखी गे निर्दया। डांस करै छै, मौगी सबके छमकनाइ देखी, छंगे बदल दे ताके पर करै बाप छै। रे आय बुझहक इह मौगी सबके नाच देख देख के नटुआ सब गाँव घर के सब भागि भागि गेलै पंजाब। आय कि गे जतै नहि गाँव घर में कतौ नाचे प्रोग्राम नहीं होइए, मौगी सब अपने नाच केलक उमकि उमकि के। आय आ सएह देखी उमकि रहल छै। बुझी हाय हाय कनिया हाय केहन छ, कथी ला उमकै छ? काकी ओ बात ई छै ना कि रील बनाबै छलै इंस्टा पे रील। हाय हम सब की जाने गेलियै रील आ नील। अरे हिनका से पता हम बुझै छै नील, बुझबो करै छै जे कपड़ा सब में। अरे ओ नील नहीं, रील वीडियो देखी देखै छै लोक सब। हिनका दुनू प्राणी के की पता, ई दुनू त बूढ़ भेलखिन हे। हाँ हाँ, हमरा सबके सही बात की पता। कहलिया की कनिया तोरा नंगेलिया किछु काज से हमरा लग? हाँ काज से? कोन काज हमरा से भऽ गेलै हिनका सबके? कहलिया जाय जा रहल छी हम दुनू गोटा मिल के हाँ। सिमरिया गंगा स्नान तऽ करे। बढ़िया बात छै, जाइ छथिन गंगा स्नान करे तऽ जाउ ने, तऽ एहिमे हम कोन हम कथी कनी करबै? घर के देखैत रहबै कनी सामान तमान के। हाँ आउ ना आउ ना देखा दै छी आउ ना घर कनी। दुआरि। हिनकर घर हम देखभाल हाँ करबै। ये कनिया खुलले ये घर दुआरि की कहै छी, अब कनी देखभाल अहाँ बेटा करबै पुतहु नहि तऽ एलन ठीक बाहर रहत। से से? कुत्ता नहि एलै कनिया। रहै छलै हमर बेटा पुतहु तक अपने रहै छलै घर पर न, तब तऽ हमरा ककरो कहियो के नहि जाय पड़ै छल। जाहि दिन से चलि गेलै ओ दिल्ली रहै लगलै ताहि दिन से तऽ हमरा बहुत लोक के खगी थे। कतौ जाइ छी दुनू प्राणी तऽ ककरो कहिए के जाइ छै, जाइ छै कि नहि? लेकिन हम हिनकर घर केना देख सकबै? अपनो घर तऽ देखऽ के रहै ना, काम काज देखी। ओनी। तऽ हमरा घर में कोन काम करे ला आब? एक राति कनी एक साँझ कनी झाड़ू बहारू कऽ देबै। अच्छा। ओनाहि तो हम चलि आयब, हम काल्हि खुना साँझ होता। देखी हे कुत्ता बिलाइ सब नहीं आबै, देखै छियै सामान सब अनैते है अतै राखल टेबुल पर। नीचा में देखियौ घीरा सब है। ओ गधिया बहुते घीरा है। हाँ आई बाल्टीन में कनिया चाउर है, कोई कुत्ता बिलाइ सब सूंघे नहीं उघारि के, देखैत रहो। अच्छा। हाँ आ घर में से नहीं ताला मारल है, घरों में सामान सब या एहि घर में याम है तऽ कनि देखैत रहबै। देखै छियै ताला नहीं मारल है, कुंडिये लागल छै। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, हमरा एकटा घर लगबै में की जाइ छै, हम हाँ। लगा देल करबै। ठीक चल गे बुढ़िया चल, जाउ तऽ। अहाँ जाथुन ना। अच्छा जाइ छी। अहाँ चलो जाइ छी, ओरिया के रहै जाइ जायब। अच्छा ठीक छै। हाँ, हाँ। यो सब हे भेल से प्रसाद सब देने आइ सिंदूर उंदूर माय। ठीक छै कन्या, ने ने आब देखो ने ने हाँ, आब हमरा ला। ठीक ये छै। प्रसादी आनै छियै हम बाबा धाम से आ चाहे सिमरिया से, तऽ भरि गाँव में बांटैत रहै छी। से तऽ सही छै, लेकिन माय के कहले हमरा चूड़ी लऽ लेतै एगो, लठी वाला चूड़ी लऽ लेबै। हां लऽ लेबै। हे my, एगो टिकली के पत्ता, बड़का बड़ा टिकली, नग वाला टिकली रही से पत्ता किया? हां और कुछो लइके या नहीं नहीं, निके निके चल जाओ। अच्छा अच्छा जाइ छी, चलू चलू। राम जी के इच्छा से कनियो के कहिए देलिए घर दुआर देखे देखभाल करते न। चल गे दैया गे दैया, दुनू प्राणी बुढ़ा बुढ़िया गेलै हन सिमरिया गंगा स्नान करला, कते नीक वाला बात छै। ओकर अंगना घर हमरा देखभाल करे के छै ना। कहीं ई बुढ़वा के घर में तो रंग बिरंग के सामान रहे है, आय दुनू बुढ़वा बुढ़िया रंग बिरंग के बना बना खाइत रहे है, तो सब कुछ रहे। जाके कनी देखै छी कथी सब एकरा घर में, तैमे खुले है घर दुआर। ई बुढ़वा बुढ़िया खुले छोड़ के चल गेलै हमरा भर सोबे। अब तो गेलै सिमरिया, अब कथी कर एतै? आय कथी सब है एतऽ राखल? बुझो बर्तन माजे करती हमरे ना, खाना बना के खा गई गई दैया गे दैया गे, मूंग के दालि है। हाँ हाँ कते गम कही के एहिके कनि तेल तक भुजि देबै तब जे बना के खैबै तऽ कते सुन्दर लगतै। कहे आय कते नीक मसुरियो के दालि कते सब है। गई दैया के दैया पुरना अचार। हाँ एहिमे ओ गई मिया के पतरका चाउर है, कते सुन्दर गई। सब दिन हम कोटा वाला चाउर खाइ छी, आ ई बुढ़वा बुढ़िया देखो बुढ़ारी में घिढारी करे पतरका चाउर खाइ। एक काम किया नहीं करो, जब तक ई बुढ़वा बुढ़िया नहीं है तब तक सारा सामान ढो ढो के अपना घर ले जाइ छी। कम से कम 10 दिन तक खाइब ना नीक नीक खाना। आय मूंग के दालि पतरका चाउर के भात। आय हाँ सबसे नीक घर में देखिए कथी है। लोग सब ध्यान नहीं। हाँ हम बुढ़वा कहने छलै गे मियाँ गई गई आमो है गई मियाँ गई आम खाइला हम तरस गेली। ए बुढ़वा के घर में देखी कते आम है के, सबटा आम सड़बे न करता है तो सड़ किया हम देबै? जाके अपना घर धोबै छै गारि कऽ चूड़ा जरे खेबै खूब बढ़िया जी का। तै आओ पहिले इएह धऽ अबै छी सबसँ नीक धर जा तब कहै बुढ़वा के सड़ि गेलै आम सबटा फेंक देलियै। कोइ देखै तऽ नहि छै ने। गे दैया गे दैया गे गे दाइ ये देखलियै छिट्टा भरि आम उठा के लऽ गेलै कन मौगी। ओकरा पर घर दुआर छोड़ के गेलै कि देखभाल करी है, आ से देखियौ आम चोरा के लऽ गेलै। देखियौ तमाशा देखैत रहियो। हाँ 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 देख रहल छी। चाउर लऽ अबै छी चाउर। बाप रे बाप फेर गेलै ये, फेर गेलै बुझाय कुछो लाबै लए कऽ। आउ एतऽ से देखै छी, एनी आउ एनी आउ एनी आउ आउ एनी। दालि लऽ जेबै सबटा तऽ बुझि जेतै, किएकि दालि तऽ जल्दी खराब नहि होइ है। ऐसे नीक ढाइरे लै छै दालि के। रह जेतै आते हम चोरा के धऽ अबै छी। बाप रे बाप देखलियै ये दालि सबटा ढारि लेलकै कौन, आ दालि लऽ के चोरा के भागि गेलै। ताहि दुआरे तऽ ताहि दुआरे देखै छियै मौगी छमर छमर करि रहल है चोरी के धन लऽ के। अच्छा देखै छियै आर कथी सब चोरबै है, खाली देखै छियै आर कथी सब चोर। चल कते मोन लगै है सामान चोरबै में, नीक नीक फेर गेलै फेर गेलै फेर गेलै मौगी चोरबै ला। झोरा में के धऽ लै छी आ लऽ कऽ चलि जाइ छी अपना घरे। आइट आ एक गिलास के बनेबै तऽ दुनू टाइम खेबै, दुनू टाइम। कते मोन लगै है कते कते एहने चाउर जे हमरा लाबि कऽ देतै हमर तऽ खा कऽ तऽ मोटा जैतियै, हम मोटा जैतियै। सब टाइम जेबै तऽ बुढ़बा कहूँ बुझि जेतै। हाँ छोड़ि दै छियै तऽ। अरे खीरो बना लेबे तैयो चलते, किया कि चाउर त गम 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 करे है, गम गम करे है के गए जागत हिया खायो छी। बाप रे बाप, सबटा चाउर उठा के लऽ गेल। देखलियै? आँय बाप, रुकू रुकू, हम काका के फोन करै छियै, चुनाल काका के फोन करै छियै। अच्छा हेलो हेलो। हाँ चुनाल काका। हाँ बौआ। हौ कतऽ तक गेल हँ? हम मंगला बजै छियै। हाँ कहलियै कतऽ तक गेल हँ? स्टेशन तक चलि आयल छियौ। घुमि आबा घुमि आबा, तोरा घर में डाका पड़ि रहल है। हमरा घर में? हाँ चोरी भऽ रहल है। मार भाई, के चोरा रहल है? अरे उहे मौगी चोरा पट्टी वाली जकरा पर तू घर छोड़ के गेल रह। सबटा सामान गायब कऽ देलकै, कहियौ ना। सबटा सामान गायब कऽ देलकै, तैं दुआरे घुरि आबा घुरि आबा। रे तब तऽ हम नहि जायब सिमरिया, हम तऽ एखन तक चोर के पकड़बै तब तऽ स्पॉट। जल्दी आ, जल्दी जल्दी कहियौ आबा आबै जल्दी, आ सीधे तू हमरा घरे पर अइहा, घरे पर। ठीक छौ राख। ठीक है रखा। चल भागो भागो, देख ले। मजा आबै चोरी करब। हम आज तऽ हम की करू की करू, घिरा आ घिरा के भुजिया के करबो छिल छिल कऽ आलू फट फट नीक लगतै। चोरी करबै। अरे जा अरे जा, खुशी के मारे नाचै छी के अइया खबै गल के फेका गेलै। हाँ सबटा के उठा के लऽ छै। अरे जा अरे जा, चोरी के सामान। देखली? देखियौ यो सबटा सबटा घिउरा घर का उठा के लऽ सामान। के भागि गेलै। निकल निकल, जल्दी निकल जल्दी। छोड़ ना गई। अरे तोरी माटी, या या या। चोरी करम। बुझा घर के कुंडी हम खोल के छोड़ देने छियै, कोइ देखतै तऽ की कहतै। आब कथी तेल रहि गेलै, तेल बाकी कथी लगा तेल में तऽ तरुआ छन छन खेबै। हिया कथी लिया जापान के माँ, ई बुढ़वा बुढ़िया पापड़ तर तर खेना। आ आ एखन के हम स्पॉट पर पकड़ के तक पकड़ के छोड़बै ने। कनिया अरे कोन के कोन छै? अहाँ जे हमरा है के मारी अहाँ नुका रहल छी। के? अरे तोर बहिन हुआ घर में कोई छै? घर में के टाका डालि रहल है गे? हाँ, पूछै गे। घर में जाय में हमरा संगे चोर घुस गेल है गए। अरे बाप। चोरी करै छलै चोरी। हे, घर में ये का छै? घर में दिन देखार घुसि के चोरी टाका देखार। अरे हम नहि चोरी केलियै हँ। आ पकड़ अरे अरे हम चोरी नहि केलियै। अखन तऽ स्पॉट पर दुनू श्यामो के पकड़ बात करै छी। हाँ हम एकरे देखे ला गेलियै तब तक किली लगा देलकै। लबर लबर नहि बात करै छौ, लबर लबर नहि बात। हाँ, सही में कहले तू हमरा घर में टाका डालै छै, उनटले फोन कऽ के कहले से चोरी वीडियो कथी हाय देखै? वीडियो की देखाब अहाँ? हाय वीडियो इहा इहा काज करै छी। हाँ मुँह कान सुननी आ छै किछु नहि। दिमाग से तो आ गेल। हाय दिमाग तऽ यहाँ दुनू श्यामो के ई एकर हमर काई चोरनी है, ये सबटा सामान तोड़ तोड़ के खेलक। हाँ? हमरा चोर नहीं कहे गलत होतै बा। एकरा घर पर चल चल। घर पर हमरा चोर कहे है, सब नहीं रहबै दुनिया में। हाँ। हम नहीं रहबै दुनिया में। हमरा सब चोर कहे है, हमरा सब चोर कहे है, नहीं रहबै दुनिया में, नहीं रहब हम। आ जा, चोरी नहि केले तऽ जा क्या दे छै। हाँ, चल। हाय नहीं चोरी करे तऽ घर पर देखबे ला पहिले घर लगाबो तू कनी हमरा। घर लगाबे दे। एक्टिंग केना करे? रोज कुगले ताबे रोज यो। अरे रुक बैस रे बौआ बैस। बाप रे बाप, देखलो हाँ, हम अपना आँख से देखलियै चाउर दालि ओहिके बाद घिउरा सब पार करे। अरे हम केना जानबै से आ तब हम गेले घर में देखे ले तू तक रुक ना किली लगा देलकै। तू झूठ बाजै छी कि झूठ ऊ बाजै है? हम झूठ केला बाजै काकी किया कहै छी काकी किया हम किया खेबै केकर किया खेबै? चल त हां चल अखन चल छापा देबै चल त हम त बचा यार हम आबत हमरा घरे आबत आबै कनी ना। एका एक मौगी कना आ जाके भऽ गेलै कुछो देखाबत कनी देखाबत काहे कुछो छाती धक धक करे। हां अब की कहिए हम कि दाल चाउर अखन तो घरे में होय काहे हमरा जाओ भाई काका यह कहो तो कनिया जे दैया के दैया के हम चाउर की हां नहीं नहीं दाल देखा जरूर एकरा चाहिए हमरा फंसबो चाहिए। देखिए देखिए हे हमरा जाए चोरी फूट खतम लख फंसबो चाहिए हमरा ना फसेला हमरा फंसा दे हे दादा दिन का दिरा जे हमरा गांव में ना रह दे। ये चोरी के नहीं दोनों प्राणी ये चोरी के- आबो आबो एकरा घरे हम देखबै छियै आबो कुछ नहीं तो है हमरा नाम का होते हमरा नाम कुछ नहीं ये देखो हमरा के नाम फंसा गे बुढ़िया गे देखी गे हां गे 4 वर्ष से जते घिरा तोड़ के रख ला सब सब उठा के लऽ के या आबो छै तोरी पही अरे तोरी के ऐसा नहीं सब केना चले ये केना भऽ गेलै यौ तोहर दिमाग में खराब हो गेल हन या चोरी धंधा बाप रे बाप रे बाप रे की बुझै छी हां घिरी के छी रे छुआ छी रिबछानी कलुआ थी रे भेल हम नहीं चोरी काके झूठ बाजै हां अरे काट दो अरे कहत ना के सौत ना पेटवा खाई पेटवा में जतो या सबटा मौगी के किरदानी चाहिए मौगी एना कल हमरा कच्चा गोली नहीं सिखेले हम जे हमरा फंसा देबे तू। आउ तोरी के आई बुढ़वा बुढ़वा बुढ़िया के बच्चा ठोक सकता दे आई मौगी के गे हम त रोक के ससार देबै मुंह संभर के बाज रोक के ससार देबै से बाज जा कुछ सबटा के फायदा उठा लेला हम कैसे गेलियै तोरा से हम कनी घर जाके के चोरे रहे त हमरा चोरी फूट जतै नहीं त जे मौगी चोरा के धरे होते तकरा तकरा बज्जर खा जतै लकवा खा लेतै हाथ में लकवा लकवा से मार दोगे गुना से ना भोगतै सियाने भोगबे हम की हमके चोरी करब हमर सियाने कमौआ भागै छी चोरी करब भागै छी हमरा जे चोरी कर देतै हमरा पूछा छोड़ देबै चोर बाजै छै चोर। जे हमरा चोरी कर देतै तकरा दादा पूछा छोड़ देबै छी रे रे भोगबे रे रे चोरी करी गे गे बेटवा खाओ की करबा जे हमर सिया के नाम फंसा दे चोरवा चोरनिया तू दुनु छै हमरा चोरनिया कहै छै गे गे निर्लज्जी अरे सब सब तैन हेतै ना, घर स्या के क्रिया खाओ यो मौगी स्या के क्रिया खेतै देखल कि घर में अपना आँख से हम बंद क के दुनु के रखने छले चोरवा चोरनिया ई दुनु अच्छा अच्छा, हमर नाम छोरी चोरवा चोरनिया अपने है के जकरा पर घर छोड़ के गेले से हां चोरनिया चोरनिया के कमवा से पेट ने भरे से चोरनी चोरी करे छै गे हमरा तू कहबे आहि रौ बा बुझा खाओ ये बुढ़िया ये देखली गे तू बुढ़वा चल तू तब दुनू दू दिस भागि गेलै आ बीच में हम पड़ि गेलहुँ फाको बीच फाक में सिमारिया जत है सिमारिया आहि रौ बा बुझी बुझी कोन दुर्मतिया लागल कि एकरा सबके कहि के गेलहुँ सिमरिया जा रहल छी आँय ई तऽ दिन देखा डाका डालै पर लागि गेल छै आँय। बाप रे बाप सब घर अब नहीं जेबौ गे खाली कऽ बुढ़िया देलकै। अब नहीं जेबौ हम सिमरिया। अरे जब कतौ जाय तऽ घर में ताला लगा के जाय आ सब सामान के घर में बंद कऽ के जाय नहीं तऽ एनाहिते में ककरो कभी देखै सुनै ला घर के आ उएह चोरी कऽ के तऽ चलि तू जाय। सब पे कते देर भरोसा सबकी चोरी कऽ लेलकै ने बुझी देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब आयो के केकरा पर विश्वास करते यौ के केकरा पर भरोसा करते आँय आयो जकरा पर भरोसा करै छी जकरा पर विश्वास करै छी उएह घर में डाका डाले लगे है आँय कहियो तऽ एनामे विश्वासघात उतरतै कि नहि कहियो अहें सब एकरा सबके कहि के गेल छलहुँ कनि घर दुआरिके देखैत रहब सिमरिया से आबै छी गंगा स्नान कऽ के आ से देखियौ केहन है लोक सब आँय घर में सब राशन पानी के सामान सब उठा के लऽ गेल घीरा लऽ गेल आम लऽ गेल भरल चंगेरा आँय एनामे ककरो पर कोई विश्वास करतै सब सब पर से विश्वास टूटि जेतै तऽ एहन गलती कखनो नहि करब। कोई जे अहाँके कतहु जाइ है तऽ कहि के जाइ कनि घर दुआरि देखब तऽ एना चोरी चपारी नहि करबै नहीं तऽ विश्वास ओहि बेचाराके टूटि जायत अहाँ पर से कतहु भऽ के नहि रहतै ओ आँय ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती ई सब केलक हन।